आब नहि भेटऽ वाला। कनि आरो चूड़ा दू ना तबे। मरबो मुँह पकी ना। माय माय, थोड़ दी। नहि कहू ने कुछो, कोनो फल नहि भेटतै अहाँके? कोनो फल सबसँ कुफल तऽ तोही छा। कहलिए कुमार भोजन करबै ला, कहाँ से हम राक्षसनी भोजन करबै छी? एउटा के राक्षस के उठा के धोइ लेलक। अहाँके हमरा क्रिया कनिका देर बर्दाश्त करू। बच्चा सब खैते तैले 2 किलो दही छलैया, 1 किलो चूड़ा छलैया, सबटा सगोरि लेलक। दै छी, दै छी बौआ, दै छी चूड़ा। लेबै ना? राक्षसनी पेट में तोरा चूड़ा तऽ एतने ही, कते दियै? टेंशन होइए, एते में पुगतै? दही ना। दै छियै, दै छियै। कृपा करू एलै। शीघ्र हे या हगै। चारो धरू ना। है मुँह हो कि कथी हो? हगै राम जात्रा बेटे मारबौ, यहाँ रखने पसार देबौ। हा गे माय गे, ये कमे का खो, पेट झरता। कथी ला दे रखे हगे तनी दिया है दही गए। ला ले खा। सुनै बोली पानी दिए सुनावला। हगे धरू ना दही। ये कहीं हरो के रुक रुक, ये पानी। गे माय गे। पानी धर खा, ओतबे दही है हमरा पर, ओथियो के बटुको के खिया। धरू ना। चल ओकरा भरसा का भोज में जाहे त बारीक तमसा जाहे गए, बाल्टीन का बाल्टीन तरकारी शुरू के है ई। केरा एगो दू ना काकी। खो बाबुए बारी के घोर हो, खो ने देलहुँ धन संपत। खाओ हे, ना खाओ। देलहुँ देवी जकाँ खाओ, राक्षसी जकाँ नहि खाओ। गोर लागै छी हम। रे भकली तो यनिया अबै तो छी। कथी गोर लगली? हाथ पैर जमे धान चारो सब कुबेर के भंडार होता है, गिर जतो। कथी ला देर लड़ा भाला लड़ा भूक दै छियै, सबटा दही चूड़ा निकाल दै छियै। चुपू ना, अहाँ तऽ केहन आदमी छियै, बजै नहि छियै। भोज के लागी, भोजन के लागी। तऽ भोज के लागी बच्चा सबके देखी तऽ हमर बच्चा से एको रत्ती नहि खेलक, सब धकर बिछौरी खेलक सब। एकरा मतार से ओढ़ लेली तऽ फेर हमर नाम। तऽ आब कथी करबै? या भैया राम चलि जतरा आयल। कहियो खाइ ला नहि देने ही एकरा। हे खाइ ला भगवान, नहि आब देने। चलि आयल है तऽ आब कथी करियै कहू? आँय? कथी करियै? तोरा कुटि कऽ मारबो। हे भवानी दुख हरू बा पुत्र अपने जानी का दय रहल छी कष्ट भारी, की करू हम कानी कह गए पूरा या मुँह गला ना खंती मुँह चीर दे, चारो हुरवा दै छियै। बर्दाश्त करू ना कनिका। खाओ खाओ, जल्दी खाओ, तो जल्दी सब खाओ। खाइ जाइ तो सब खो। कथी? दही। तो जता तो जता वनी कुछ नहीं भेटतै। एना केना बात छै? जाउ, हम नहि खाइ जाइ छी। नहि तो सुन ना, जाइ सुन छी। ना, ये, बौआ ये, गोर लागै छी हम। हुनका तरफ से हम माफी मांगै छी। बैस रहू जे। केना बना बजू? नहीं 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 नहीं, बसते, बैसू ना। अहाँ एना जे बीच में चलि जायब तऽ हमर पूरा भंग भऽ जायत, नहि भेटत। है दौनी केले हाँ, एक बखारी धान हो दही ढार का या गाने ओ संघरिया को ले। नहि खाइब हम। नहीं नहीं नहीं, खाइ खो। अहाँके हमर क्रिया आइ बाजी क्रिया हमर राखी पड़तै अहाँके। अहाँ कुछो नहि बजबै, हम कहि देलियै। ठीक है, जो आ जा बौआ। हे घर ने कई पसेरी चार के भात खा ले छहो। हमरा खाइ जाबले ने छी, कथी खाइ ला? हम जइया उठ के जाइ छी। गठो न निकल ना। नहीं बौआ ये, ये माय गे, ये माय। बस हो या। गोर लागै छी। और या के पूछे केना बजै देखी? ओ नहि बजै, ओकरा बीमारी है बजै के, डॉक्टर कहने है 20 साल तक इहे नहि बजतै। अहाँ मान जाउ, बैस रहू। कथी लेल से ये कहू? दुर्गा महारानी है, कनका ये मौगी के मुंह बुद्धि दह कनका। कुमार बटू के सती में कत धकर भी कुमार को उठा के ल एले या दहिया खेबही? आ हे लारू सेहो। हाँ, बाप जिंदगी नहीं खैने छे, खा ले तू, तो ही खो। भेलै? कनि चूड़ा सेहो। मार मो लोटा हम कपार झाड़ि देबो। है, बुद्धि एना तारे केना छी? 10% भ गेल। नहि माया, ओतऽ जाके बैसो। आके लास्ट टाइम के छै हमर क्रिया। हुर्रा दही जमे कुछो लुटा दही, जमे कुछो सब चीज लगा के धऽ दही। ले ले, हुर जते मन तते हुरने चल। माय, छोड़ दे ना। हुरने ये, चल। सब भेद हो गेल। हे भगवान, देखी ना, चूड़ा दिए। धरू ना। इनका कोन पे खाइ हे गए? आरो दिए। भगवती के बजेले कि राक्षसनी के बजेले? धरू ना आरो। इनका कोन डनिया है पठेने हो तोरा? कोई चुप रहेला। संघरने जाय हो, संघरिया लागल हुआ देखी बा। देखी देखी, माय गे, ये महारानी, ये कनी रुक जाओ। गोर ये लगै छै हे। गोर लागै छै। हे, बुझि गेलियै, बुझि गेलियै, गोर लगै छै। आब नहि खातो, छोड़ि दऽ खोइचो के, छोड़ि दऽ, भैंसो है खाय वाला फेर। हे, अहाँ दुनू ओतऽ बैठू, हमरा आराम से खाइ। हाँ चल चल, खाइ जा। कृपा कर हे काली जी, हे दुर्गा जी, आइ दिन से एहन कुमारि के फैला नेने पड़ ये भगवान सब भगवती सब ई सब है कोई ने कुछो बची है ला लगा काली मेरी माता पूरा करो आशा हो गई अधीरा कि अब घर जाने दो काली मेरी माता। मुँह में लड़ू हो क्या बे? लड़ू तो ओकर मुंह में है, हमरा लग कहाँ छोड़ल कैसे हम खाएब? तो तो हमरा ब्लड प्रेशर हाई केनहे छै आई। मैया अहाँके हम 5 बाजी क्रिया देली, अहाँ हमरा क्रिया के मतलब तोरा कहलियो कनिया छोटे छोटे बच्चा खोज के लावला कि कहाँ से तू ओकरा उठा के ले। हम के जान गेली सुखलैया ओते खेतै। ग ओते हमरा घर में 7 दिन तक सब खोइते तते चूड़ा दही सुरैक लेलकै। आँय की कहै छै एहन मंडिल पर एकरा सुआत नहि दैए, सब कहै सब भरि गाँव के दही रमजतना बेटी के नहि दे, बड़े खाइ बड़े खाइ। आ दुर्गा भवानी यहाँ कतऽ छी, हम कुमारा भोजन करा के बैठल छी। हे यौ दुर्गा महारानी यहाँ कतऽ छी। कथी भेलै आब? कथी भेलै ये? आबू ना। हे कुछो ये केरा नहीं है आब? नहीं मानी है। कनका दही है चूड़ा है लेबै? नहीं पहले हाँ भूख लगले है, भात हब। गई मई गई गई हमरा तऽ छल पबनी भात तऽ भेलो हाय ने की करबे। आइए अहाँ 6 बाजी परसन लेलियै तैयो कहै छी भूख लागले है भात खायब। माता तोरा अंग्रे अथी मैथ नहि पढ़ेने हौ? 6 बाजी लेलकै गई अनगिनती है 1000 2000 4000। भात नहीं है? नहीं है भात महारानी। हमरा घरे हमर दीदी होती भातो नहीं कइने, हमरा भूखले रह गेली। कह दैया ग भूखले रह गेले गई। त कथी हमरा भात बगैर पेट नहीं भरी। के माय के अच्छा बिना पेट नहीं भरे तब तो पूरा चूड़ा दही उहे खेलकै या एना कर भूखले रह गेली। गुड़ा मार है खेबे। ये माय अब कथी करबै? सबटा है मना हमारा रूसल महारानी के मना उ कोना अपन रूसल मैया उ कोना। हमरा भूखले राख देलकै। के माय के देखी तो है महारानी ये ओना नहीं करऽ पड़े है गोरई को नहीं जाए नहीं रहबे। सुन सुन ये ये महारानी ये गे माय के केना रुस के भाग गेलियै। कह दैया कह दैया ये माय की रोकू ना। हम जाइ छी 2 दिन के रोकला तू जा कह 1 क्विंटल धान दऽ देबै 4 कुटा के भात खिएतै ओकरा। छोड़ दी ओना खा तो लेल के खाली पैसा दिए के दक्षिणा दिए के बात है ना तो जाकर दक्षिणा ऊपर से तो दिया पड़े रीति रिवाज ओकरा घरे जाके दऽ देबै। कोनो आइ बात दिन से ओकरा अंगना ने टपले न आब तो टपिहानी पेला कत बुझी कान पकड़ ली है प्रभु। हमरा नहीं खाए देलकू गाते पेट खेलकू। देखी त ओकरा नहीं जुड़ले त केना लगले या नोत के। चल पहिने हम देखा दै छी एकरा दुनू कोई के नहीं जुड़ले या त न खिला गेले या भूखले पेट पठा देलकै या हम कत से दिया। ला सब गोरा उठू ला ला सब गोरा है ना। चल त कहाँ नहीं खियाबे है नहीं जुड़ले या त केना खेलिए यहाँ या केना नोत के लगे लिए या आ भूखले पेट पठा देलिए घरे। कथी भेलै या? अभी त हम कत से दिया एकरा खाए लागी कहू त अहाँ से। क्या माय गे क्या बात पैसा ला ला के दही चूड़ा केरा कितने खेलके। हां क्या नहीं एक दे के चलिए पेट नहीं भरले। कैला नहीं देलिए अहाँ? ये पूछियो त ओकरा कई बाजी खेलिए बौआ गए? 15-16 बेर देलकी के परसा ना गाय पर पर के नहीं आना बाकी खी भी कहू देलकी। जाब अहाँ के आदमी के होत बहिन होत ना? हां हमर बहिन है। त यहाँ के बहिन हाथ पैर खाइया कि ईटा बालू खाइया कथी खाइया? कथी खाइ है? हम दू तसला भात करै छी, 1.5 तसला अकेले खा लै है, 5 किलो चाउर करै छी। इहो आ पड़त भात करै है। 2 तसला चाउर के भात खाइया देह देखी पहिले देह देखी। हमरा से बेसी ई खाइ है। ये है 15-16 बार पहिले बाजी कह दितियै यहाँ अपना बहिन के अथी बड़ाई कते खाइए गाँव ने कतौ भोज होइए तऽ ओकरा नहि खोजैए। नहीं पहिने अहाँ के पूछा चाही कते खाइ है नहीं खाइ है तब लाबऽ चाही। नहीं ये उ त बात बुझू उ बच्चा सुना, दिमाग के कनिया। अहाँ त कम से कम समझदार छी। तो शांत रह हम ओकरा गोर लगै छियै 1 क्विंटल चाउर हम दै छियै तो उसैन के खिया दह जा। हां लाबू जो खोइला धर बोरा में। जोखते कथी बोरा लऽ के अबै रे पिपी छी रे रे याठी। आइ दिन से नहीं केकरो उला जे खाए लागी। हम नहीं हाँ, की भेलौ? नहीं सकै है बात कर। 1 क्विंटल चाउर एकरा जोख दही कोन पाप से तोरा कनिया के दिमाग खुललौ? बजा लेलकै कुमारि ने 16 बाजी परसन लेलकै आब कहैए चाउर दे 1 क्विंटल तक खाइ। पेट नहीं भर लिया? ना जोतही। गणेश जी है। हे, सुनो सुनो आ जाओ। हाँ हम घर पुगा दे। घरे पुगा दे घरे पुगा दे। हाँ, आ आइ दिन से एहन भोज भात करब तऽ पहिले बुझि सुझि के करू। गलती भऽ गेलै, अहाँ बहिनी खोजि लेलखिन ने, गलती भऽ गेलै। जाउ। दक्षिणो जे है ने, मतलब अथी पैसा। हाँ। से हुनको। अभी तऽ नहि देबै। पुगा जा, दे। अभी तऽ नहि। हाँ, होत। घर ही पुगा दे। चल के चल, घर हम कऽ दै छी भनसा। ए, अहाँ सबके आदमी के चीन के बजाबे के चाही ने, हैं? कहाँ जानलियै से ओ नहि, हम की जान गेल, हम सोझ आदमी। तोरे हम, तोरे हम चटनी बना देबो। भोरे भोर कहलु जो नगो कुमार के लेने या पठा देलियै ओकरा, वो जाके कहाँ से ने कहाँ से ओकरा घरे घुसि गेलै आ पूरा शोधि कऽ खा गेलै। हम कहलियै देवी के आना, राक्षस के नहीं आना। तऽ अनल कहू तऽ 1 क्विंटल चाउर दहिया। हम गेली पूछल ना तऽ गाड़िए निकल लेना, हम छी कुमार, हम छी कुमार। हाँ तऽ जो ना तऽ आब खियाबी। भऽ गेल, भऽ गेल, आब सुन। हम जाबै दिन से अपने पूरा नहीं, कर। एनी के विध कर।